गे दाई के ले गाड़ी से तऽ मिठाई खाउ अहाँ सब भरि मोन मिठाई खाउ हम तऽ अपन बेटी के देखलहुँ और मुंह मीठ भऽ गेल हमर से तऽ सही बात हमर मुंह मीठ भऽ गेल बड़ा नीक लिअ कर दाई। लिअ अहाँ सब रसगुल्ला खाउ अहाँ सब कहै से छलियै तऽ ने हम कहै छलियै हे भगवान भगवती करे नौकरी लागि जाय हम हम गाम में जखन निकलबै तऽ लोक सबके कहबै कि देखक हमर बेटी के आइ अपन गांव समाज आइ देश के नाम रोशन केलकै एहन एहन बेटी के तऽ सबसँ पहिले सैल्यूट करबाक चाही ले दाई हम तोरा सैल्यूट कऽ रहल छियौ ले सैल्यूट कऽ रहल छियौ जय हो दारू जय हो मरहरू जय हो जय हो चढ़ा के राम प्रेम से प्रेम बाप रे बाप ई बजर खसौना टुनकी वाला के आइ छोड़बै ना ई कोना में बैठ के बजर खसौना दारू पिए और बोल सकता है पी ले पी ले बाप के आई बलिया दारू क्या उछाल दिया बाप खाओ का क्या बुझे दारू का दाप को उड़ा उड़ा पीटेंगे बजर क्या बुझे आप घर में जरा हमको अपमानित आ तोरा ई पिए ला तोरा बड़ा पिएंगे जे बोलोगे से करेंगे जेना जे मन होता से हमको पी कोई ली, नहीं हाँ? रोक सकता हमरा जे बियाह करके आनली के कैला आनली खाए के औकात नहीं छलो घर में तो कैला बियाह करके ले ले ज्यादा बाप लग रही है हे क्या बोले तेरे सामने भैया बाप रे बढ़िया निकल गया जिसिया बाप रे बाप क्या कुछ है रे तुम्हारे तुम्हारे देह हाथ के फाड़ देंगे बजर खसा भाई दारू का दाम नहीं है नहीं मारे छे तोरा त के समझ ले ए, के के समझ के समझ ले छे हां कथि कथि समझ ले कथि हमर बाप तोरा ई मारे ला हमरा त देले छे ए! हां फाड़ देंगे चल तोरा फाड़ देबो क्या बुझा? सामना कहीं के लकवा वाला मोर हम से नहीं बुझा। देखै छी केकरो मर जो ना भाई तू मर जो मन ले जा बच्चे भतकला चूल्ही में जाकर मूड़ी के घुसा तू दे चल जो। लकवा वाला कहीं खाओ के सरकार तो तोरा ढंग के सरकार देबो की बुझ रहा छी बुझक बुझक गे दाइ बाबू जा देखो की भऽ रहल छै के अंगना हमर में बाप आ गेलै देखी बुझ गोर लागै छै आ बाबू निके रह निके रह पाहुन इतना दिमाग लगा की कऽ रहल छियै यौ की कऽ रहल छियै मारा पीटी अहाँ सब कऽ रहल छियै हमको आपको बेटी भरा है दाइ मारा दाइ किया बसा है कथी लए लड़ाई झगड़ा करै छलै बाप हन की बतैया हमरा घर में एगो अन्न के दाना न है आ एक भोरे से हम भूखले छी हमरा भूख लगल है हाँ बुझक। कुछो ना आन के देलक आ कोना में बैठ के दारू पिए छै बुझक जखने तू फोन केले कि बाबू अबहक अपने से समझाहक तुरंत चटे सब काम काज छोड़ि कऽ विदा भऽ गेलहुँ ए इम्हर आउ देखियो देखो बाबू देखो इम्हर आउ देखो एकरा हम सीधा कर हे हे के दाइ हे हे देखो नहीं मारही रे देखो देखो फाड़ दे ये ए ओए फाड़ देबो ये क्या मोबाइल से बुझला? फाड़ देबो बच्चा फसाउना दैबा हो हमको दैबा राज ना बनिएगा एतऽ हम बैसल छी आ लड़ाई झगड़ा कऽ रहल यऽ अयो पाहुन इएह सब काम करै छी तो क्या करे थक जाते तो कमा खटा कऽ घर में नहि दऽ होइया जे दूगो रुपैआ रखतै जे आगे जा कऽ अहाँके काज एता कमाइ दारू मे तऽ शराब खून पियै छी धरले बाबू। नहि बाज नहि बाज तोरो तूहू जे छै से बीपी तोरो हाई बस समझेबै ने हम आ सिर से समझेबै पहिले बाबूजी दाइ आपको बेटी के संस्कार नहीं है हाँ, हाँ। ये हम पर उठता है लाठी लेके हाँ, तोरे संस्कार हो बाप माय सिखैले ला फाड़ संस्कार फाड़ी ला दाइ हां बाबू कहलिए खाली हाथ की जाउ तऽ सेब लऽ लेलियै आधा किलो अंगूर लऽ लेलियै खीरा लऽ लेलियै कहलियै कि जे अपन जे छै खेबो किया ने शरीर पर तू ध्यान दै छी ठीके कैला बाबू खाय ला तऽ हमर आत्मा जरे छेल अले अले ई अंगूर छौ एहिमे आ खीरा लऽ लेलियै हन खीरा बुझलहक सलाद में काटि कऽ दिहक पाहुन के पाहुन के देबै हाँ। मुंह में नहीं लखवा धरा देबै कि पाहुन के देबै खाय ए, नहीं ठीक गारि बोलते बोल हे हैं। हे पकड़ कर ऐ खबरदार तोरा छोड़ देबै। ऐ ऐ मरब ए, ये बुझे है, ए, अच्छा अहाँके बुझे की है। होइया हाँ बाबू की होइया मारि देबो मार ओ बेटा थार हमरा बेटी के हाउरी देखाइ छै हम जखन से शांत कऽ रहल छौ अहाँके की समझै छी कलौठी लगा कऽ हम एतऽ सँ तन्ने लोक थाना चलि जाय हमरा हमरा जेल में दो देबै तऽ सही रह जेबै दारू शराब बिहार में बंद छै आ दारू शराब पीबै यहाँ पी कऽ परिवार के हरदम मारैत पीटैत रहता कमा खटा कऽ घर में नहीं देता कते के दारू लेलियै ई कते के थे दारू 600 के जी 600 के दारू पिए ला होइया 600 रुपया के दूध दही खेबै से नहीं है हमको फेंक दिया दारू ते हम मारा लेते तो नहीं मारे छिए शपथ खाओ दारू के पकड़ के कहो, शपथ खाओ जाए के बाद नहीं छुअब शपथ खाइ छी नहीं छुआ समझा बुझा देलियै, दबारलियै, समझेलियै बुझलियै। ज्यादा समय हम नहि देबो, घर पर में जाय पड़तै। ओ जे छै छोटकी नंदनी। हाँ, ठीक नंदनी है ना बाबू भौजी सब? हाँ, सब ठीक छै। ओकर पढ़ाई सब पूरा भऽ गेलै। आब बुझक जे छै से लास्ट एगो एग्जाम छै, ओ दऽ देतै, ताहिके बाद जाकऽ कहै छै बाबू हम पुलिसमे जे छै से जायब हम। अच्छा है बाबू, हम नौकरी पढ़े लिखे करब। तऽ तोहर नाम कमैतऽ। कि हम ने चाहै छियै पढ़ै लिखै, लेकिन तोहर जे छै से ओ भौजैया नहि ने चाहै छौ। एक नम्बरके नटिन छै, हरदम ओकरा दुख दैत रहै छै। की करू बाबू? हमरा तऽ जे छै से छन छन परान जाइए, नहि जानि ओ छौड़ीके साथ की करैत हेतै नहि करैत हेतै से नहि। ई धोछी छोटकी ननद हमर कतऽ गेलै? कहाँ छियै? ओतौ नहि छै। बर्तन बासन सबटा ओहने पड़ल छै, घर अंगना ओहने छै, देखेबे नहि करै छै कतौ। ओकरा ओन्ना को समझा देने छै धोछी के बेटी के, निवझानी के बेटी के, कि सबटा काम काज पहिले कर लेल कर, बर्तन बासन झाड़ू पोछा, तकर बाद तू कतौ जइहे। लेकिन नहीं, ई कतौ घुसै गेला फेनो। हमरा तऽ बुझ पड़ै है काम धंधा छोड़ के घर के और कतौ जा के होते दोगा में बैठ के पढ़े। अगर हम पढ़े तऽ देख लेलिए तऽ चुरकी पकड़ के नहीं रगड़ देलिए तब एकरा देखबै छी। जाके पहिले देखत कतौ पढ़े तऽ नहीं है ई। ई धोछी के बेटी अतऽ बैठ के किताब लऽ के पढ़ि रहल है। नहीं, अखन तऽ एकरा हम बताबै छी। घर के काम काज छोड़ के और महारानी एतऽ बैठ के पढ़ि रहल है। आइए घर में जे काम काज ओहिना पड़ल छै, ओ के करतै? अहाँ के बाबूजी। भौजी, हम एक भोरे से सब काम कर देली ग, खानो पीना बना देली ग, आ सोचली टाइम में तो कनी पढ़ ले छी, कियाकि एग्जाम नजदीक चले ले। आ हम पढ़बे नहीं तो केना के हम एग्जाम देबे? फेल होबे तो उ बड़ा निमन वाला बात तो नहीं है। अच्छा, तऽ हमर दाय रानी पढ़थिन लिखथिन नहीं, आगे जा कऽ बड़का ऑफिसर बनथिन, बाप के नाम रोशन करथिन, अते बड़का पाक करथिन नहीं, आय बड़का नौकरी वाली बनथिन नहीं। आय जे जे ग ढंग से पहले घर के लुरि व्यवहार सीख ले, तकर बाद पढ़िएगा। और हम तोहर बाप के जान नहीं छियो जो हम जेबो सबटा काम धंधा कऽ कऽ। हाँ, हम एकोटा काम काज नहीं करबो, सबटा काज तू करबी घर के। गेला के गेला टुन टुन बोले है। अब बड़ तू पढ़ाई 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 केने छै नै, आइ पढ़ाई के जड़े हम खत्म कर देबो। ई किताब लऽ कऽ हरदम बैठ जाइ छियै, ई किताब लऽ कऽ। भौजी, हमर किताब नहीं फाड़ो ना, हम दोसर से मांग के किताब पढ़े छी के ओकरा हम के जवाब दे? भौजी, गोर लगे छी अहाँ के। गोर लगे छी ये धोती के बेटी? हट, दोसर से मांग के पढ़, केकरो से मांग के पढ़, तोरा तो हम मुड़ी पकड़ के मचड़ देबो। बड़का पढ़ाई के भूत सवार भेल हो नै, जाके घर के काज कर की महारानी किताब लऽ कऽ बैठ जाय पढ़ै ला, बड़का ऑफिसर बनथिन ग। मरवा के मकर के मारलो तोरा हमरा कपार पर छोड़ के गेलो कि खैया भौजैया के सोध लीहे चिबा दिहे। आ बुढ़बा बुढ़ौरा तोरा छोड़ दियो हमरा माथा पर, पता नहीं अपने कतौ उड़हड़ जाए, बुढ़ारी में उड़हड़ जाए। जाके चुपचाप बर्तन बासन माज, घर के सारा काज कर। अगर नहीं रहलो भेल तो सोच लियो हम की हाल करबो। ओ काका हौ। बुझह ई कथी ला हल्ला कऽ रहल छै? काका हौ, रुका ना, कखन से तोरा हल्ला कर छौ, थकियो गेली हम। की बात दाय काजल? कहलियो नंदिनी कहाँ? नंदिनी? हाँ। नंदिनी तो पढ़ऽ ला गेल हेतै, तोरा साथे तऽ पढ़ै छै ट्यूशन उ। कहलियो काका, उ 2 दिन से तऽ कोचिंगो ना आबै छौ। कोचिंग नहि अबै छै? हाँ। बुझक कोचिंग किया नहि अबै छै? इम्हर हम बड़की बचिया गाँव चलि गेलहुँ आ इम्हर पढ़नाइयो छोड़ि देलक। ओ तऽ रोज जाइ छलै बुच्ची कोचिंग, आ फिर अचानक नहि किया जाइ छै? आब घर गेलाके बादे ओ तऽ तोरा साथे पढ़ै छौ ने? हाँ, हमरा साथे पढ़ै छै, लेकिन 2 दिन से उ नहि आबी कोचिंग में। की कहियो काजल? हाँ। हम चलि गेल छलहुँ बड़की बचिया ओतऽ, ओकरे गाँव चलि गेल छलहुँ झुनापुर, आ अखन लौटे रहल छी बस। आब घर जायब तब जाकऽ देखबै जे नंदिनी आखिर किया नहि जा रहल छै। हम सोचलियो अपना घरे काम काज में लागल हो तू, ओहि लागी नहीं अबै छै। की कहियो बौआ, घर के काम काज ओकरा कहाँ करऽ दै छियै? ओकरा भौजाइए छै जे काम काज अढ़ा दै छै। हम दबारैत रहलहुँ जे काम छोड़ू एकरा, आब आखिरी परीक्षा छै, केनाहितो कऽ दऽ दे। हमरा हरदम नंदनी कहैत रहैए कि बाबू हम फौजमे जाइ लए चाहै छी, हम देशके सेवा करऽ लए चाहै छी। तऽ हम सोचलहुँ हन कि अगर नंदनीके इच्छा छै फौजमे जाइके तऽ चलि जेतै। सुनलियै हन कि तूहूँ जाइ लए चाहै छी? हाँ काका, हमहूँ फौजमे फॉर्म भरले छी। अच्छा। हाँ। चल बढ़िया हो, भगवान करे जे तू सब आगे बढ़। अरे तोरे सबके देखा देखी तो गांव के बेटी सब आगे बढ़ते, समाज में एक सीख भेलै। आब देखी एक समय रहे कि औरत घर से बाहर नहीं निकले, और अखुनका समय छै कि घर से बाहर निकल कऽ अलग अलग ऑफिस दफ्तर प्लेन ट्रेन हर जगह जे छै से औरत जाइ छै, हर जगह लड़की नौकरी करै छै। चल एहिसँ कोनो खराबी के बात नहीं छै, एहिसँ और खुशी के बात छै कि बेटा के साथ बेटी भी कदम से कदम बढ़ा के चलि रहले हन। हाँ काका। भगवान करे कि खूब तू तरक्की करी हन। ठीक है काका। जा। आ बेटा बेटी में कोई फर्क नहीं काका, आई हमनी के लास्टे पेपर है, एमे पास भ जबै। सही बात कहल ह, बेटा बेटी में कोनो फर्क नहीं छै, जे काम बेटा करे छै आब त उ काम बेटियो करे छै। जा दाई जा। ठीक है काका, जा जाइ चिकन छी। अभी हो आंगना में बुझक ई कहि रहल छै जे नंदनी नहीं जा रहल छै 2 दिन से कोचिंग, आखिर नंदनी किया नहीं जा रहल छै? नंदिनी, अरे बेटा तू पढ़ाई लिखाई छोड़ के और चौका बर्तन कर रहल हन। तोरा हम कहने छलियो हमने कि अखन तू अपन लक्ष्य से नहीं भटक, तोहर जे लक्ष्य छौ अखन ओहि लक्ष्य पर ध्यान दे। आखिरी पेपर तोहर बाकी छौ, तोरा अखन पढ़ाई लिखाई में मन लगेबाक चाही। काजल मिलल छलै हमरा रास्ता में, कहलक जे 2 दिन से तू कोचिंग नहीं जा रहल छह। दाई सुन ने इम्हर सुन ने के देखै छह, देखै छह कि कानि रहले हन, एकरा आँखि से लोर किया खसि रहल छै? बौआ नन्नी बेटी इम्हर आने, इम्हर आब, ओ सब छोड़ो, इम्हर आ। 2 दिन से किया नहि गेलहक तू पढ़ै ले? आँय? तू की कहै छलक जे बाबू आखिरी पेपर है हमर? हम की कहने छलियै कि मोन लगा कऽ तू अखन पढ़ाई खत्म कऽ ले और तोहर जे सपना छौ ओहि सपना में तू लागि जा, आ तू पढ़ाइयो ले नहि गेलहक हन 2 दिन से, की भेल? अही लोर किया खसि रहल छै? एक सौ कहने किया छौ? नहीं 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 कानते, कानते नहीं हमर बेटी, कानते नहीं, कानते नहीं, कानते नहीं, कानते नहीं। बाजो बाजो बाजो, की बात, की बात, बाजो, डरा नहीं, केकरा से डराइ छै? नहीं डरेते, बाजो बौआ, की बात भेल, किया कानै छौ? बाबू हम किताब छले दोसर से मांग के लेने, से भौजी हमरा फाड़ देलके पूरा किताब। हमरा पता छले हन, हमरा पता छले कि हम घर से बाहर जेबै और ई हमरा बेटी के परेशान करनाइ शुरू कऽ देत। हैं बुझक ई किताब फाड़ऽ के की मतलब भेलै? एते कहीं लोग के लोग जरले हन, किताब तोरा फाड़ि देलको। एकरा या हम छोड़बै नहि, बहुत परेशान कऽ लेलक हमरा बेटी के। चल तऽ देखिए ई कहाँ छै, हमरा बेटी के परेशान करत, हमरा बेटी के। केकरो बात हम किया सहब? केकरो बाप के कमायल खाइ छी, केकरो बात सहबै ग? आँय अपन सिया के कमायल धमायल खाइ छी, आराम से रानी जी का रहै छी। दोसर के बात हम किया सहब ग? कहे नहीं है सासु ससुर भैंसुर केकरो, सासु ससुर भैंसुर केकरो बात नहीं सहब, भातार लके अलगे रहब। हाँ, किया नहीं रहबहक अलगे तू, किया नहीं रहबहक? तोरे जहना नटिन मौगी सब आइ काल्हि जे अबै जे छै से आबिते मातर जे छै सासु ससुर भैंसुर सबके छोड़ि देलक आ अलगे जे छै से रूम लऽ कऽ रहऽ लागल, अलगे चूल्ही जराबऽ लागल। लेकिन कहै छै कुत्ता भी असगरे पेट पोसै छै, लेकिन महान ऊ कहलाइ छै जे 10 गो के लऽ कऽ चलै छै। कनिया केहन तू भऽ गेलह, केहन भऽ गेलह? ऐं, आइ हम 2 दिन के खातिर अपना बेटी ओतऽ गेलहुँ, ऐं, आ तू इम्हर जे छै से हमरा हमरा नंदनी के एहि तरह के केलक, एकरा किताब फाड़ि देलक, दोसर ओतऽ से किताब मांगि कऽ अनने छलै हम। ऐं, कनिको तोरा अथी नहि जे तू अपने खाइ पियै छह, घर में बैसल छह, मोबाइल देखैत रहै छह, हमरा बेटी के तू खटाबै छह, एकरा से चौका करबाबै छह, बर्तन कर धुआबै छह। ऐं, तोरा कनिको लाज शरम होइ छह कि नहि होइ छह? परीक्षा बचि गेलै हन, बस ई परीक्षा के बाद नौकरी के तैयारी करतै, और तू एकरा से तेसरे दुनिया में लऽ जा रहल छह। तू की चाहे छह जे चूल्हा चौका तू करै छह तऽ हमर बेटियो करतै सब दिन? एना नहि करह, भगवान के घर में देर छै अंधेर नहीं छै। जेनाहिते तोहर अपन बाल बच्चा तेनाहिते छोटकी ननद भी तोरा अपने बाल बच्चा के समान छल हन। मानदान करबाक चाही, एना अपमान नहीं करबाक चाही। कन्या तोरा एना अपमान नहीं करबाक चाही। भाई एहन एहन नटी औरत के कह कऽ की फायदा जेकरा संस्कारे नहीं होय। ससुर ठार छै आ गप गप खा रहले हन। तो ससुर के कौन सा लाज है? पुता अंगना में कहा चला सुट से ना घुस गेले से कुत्ता जी का। आय ससुर के लाज लाज ना पुता लाज करते ग। और हमरा जे नट्टिन कहै छथिन, एकरा कहलिए घर के काज करता हम नट्टिन भ गेलिए नै। अरे नट्टिन एकरा ने कह, नट्टिन तो ओकरा कह कि झोटा पकड़ कर रगड़ दे। खबरदार जे हमरा बेटी के एहन बात कहल तो हमरा से खराब कोई नहीं हेतै। हमरे अन्न पानि खा कऽ हमरे घर में रहि कऽ आइ हमरे के? चुनौती कऽ रहल छह। से के कमाइल खाइ छै केकरो बाप के नहीं। जेकरा तू अपन सह कहै छह ओ हमरे बेटा छै, कोनो बाहर से नहीं आयल छै। ओकरो हम पढ़ा लिखा कऽ आइ नीक लोक बनेलिए तब जाकऽ बाहर जाकऽ ओ कमाइ खटाइ छै और 2 गो रुपैआ भेजै छह तऽ तू तोर ऊपर कऽ रहल छह। हर हमेशा तू हमरा बेटी के पीछा लागल रहै छह। दाई एगो बात हमेशा याद रखिह, जे पत्थर में जतेक ठोकर लगै छै ने ओतेक ओकर चमक बढ़ै छै और ओतेक महंगा दाम में ओ बाजार में बिकाइ छै। तोरा किछु बनि कऽ देखाबऽ के छै, तोरा ई समाज के देखाबऽ के छह कि एक गरीब के बेटी भी किछु कऽ सकै छै। तोरा अपना भौजाई के देखाबऽ के छह कि एक औरत एक लड़की सिर्फ चूल्हे चौका तक नहीं रहै छै, ओ बहुत किछु कऽ सकैया, बहुत किछु कऽ सकैया। कन्या हर हमेशा तू हमर बेटी के अपमान करैत रहल हक, हर हमेशा तू इएह कहल हक कि हमर बेटी किछु नहीं कऽ सकैया, ई हर हमेशा चूल्हा चौका सिर्फ कऽ सकैया। लेकिन तू देख लिह अपना नजर से, तोरा सामने ई वर्दी पहिर के एतऽ और एक दिन तू एकरा सैल्यूट मारबह। आइ कहि कऽ जाइ छियै ई बात। चल दाई आब। सैल्यूट मारते कहना, सैल्यूट मोर बारन धक कोई ने बड़का ब्रिगेडियर बनते ग, बड़का ऑफिसर बनते, राज चलेते राजसभा। मर धोछी के बेटी के सैल्यूट मारते कहना। हमहूँ देखै छियै केना हम जाइ छी सैल्यूट मारेला और केना बड़का ऑफिसर ई बनै छै। हेलो, परमा वाली छियै ये? आइए कहिया हमर पैसा देबै? आँय, अहाँके हम कहले छली कि हम जरूरी ला पैसा रखने छियै, अहाँ हमरा केना कहलियै ये दियादनी हमरा पैसा चला दिअ, हमरा बड़ा जरूरी है। तऽ जेना जरूरीमे जे हमर पैसा लेली तेनाहिते ने अहाँ दे दितियै। आँय, ओइसे मार्च क्लोजिंग चलै छै, हमरा रिटर्न फाइल भरैके है आ से अहाँ पैसा देबे के नाम नहि लै छियै। अच्छा ठीक है, रखै छी। कहलियै किछु काज से आयल छलियै हम तोरा लग। कोन काज से आयल छलखिन हँ? कहलियै लछतरपुर वाली किछु पाइ रुपया चला दैतो, भगवान भगवती के कृपा से तऽ हमर बेटी के पढ़ाई लिखाई पूरा कंप्लीट भऽ गेलै, परीक्षा में बहुत बढ़िया नंबर एलै हन, से तऽ अखबार में देखने हेबऽ फोटो। हाँ, अखबार में छलै हन छपायल जे हिनकर बेटी बढ़िया नंबर से पास भेलै हन। देखक लछतरपुर वाली हमरा बेटी के कते निर्गिस कऽ कऽ बुझै छलै हमर पुतोहु, हर हमेशा ओकरा घर के काम काज कराबैत रहै छलै, चूल्हा चौका करबाबैत रहै छलै हन। केनाहितो केनाहितो कऽ कऽ हमर बेटी जे छै दुखो सुखो काटि कऽ पढ़लक और आइ देख लहक आइ ओकर नाम कते फैल गेलै हन। ताहि दुआरे ओकर मन छलै हन कि बाबू हम फौजमे भर्ती होइ, किछु पाइ रुपैआ देलियै, फॉर्म तॉर्म भरने छलै हन, आब ओ ट्रेनिंगमे जेतै। तऽ बढ़िया बात है ने, ट्रेनिंग में जतै नौकरी चाकरी हो जतै तऽ नीक रहतै। आय के कोई ककरो देखै छै गाँव में कहाँ कोई पढ़बै आ गरीब दुखिया होकर पढ़ै छतरपुर वाली। बेटी के बेटी के तऽ लोग समझै छलै हन सिर्फ चूल्हे चौकी कऽ सकैया, लेकिन हमर बेटी, हमर बेटी के अगर नौकरी भऽ जेतै तऽ गाँव के लोग के विश्वास भऽ जेतै कि बेटियो किछु करै छै, और एकरे देखा देखी कतेको बेटी आगे बढ़ऽ लगतै। हाँ हाँ, से तऽ सही कहै छथिन। तऽ कहलियै हमरा 25,000 रुपैआ दे आ हम तोरा दऽ देबऽ समय पर मे, जेना जेना हमरा हैत। देखथिन काका, पैसा के नाम नहीं लेथिन। हमरा से एनाहिते लोग कह के जाइए कि हमरा बड़ा जरूरी है, किछु पैसा चला दियौ, आ पैसा जब चला दै छै तऽ देबे के नाम नहीं लै छै। आय बपोरमा वाली के देखथिन, कते अथी कऽ के एलै आ पैसा देलियै नक्षत्रपुर आ वाली। से हमरा नहीं देलक पैसा। दोसर के बात हम नहीं कहबो, अपन बात हमर रहि गेल। हम कहलियै जेनाहिते तोरा लेबऽ तेनाहिते हम दऽ देबो। कोई कहि दिया गाँव में जे हम पाइ रुपया केकरो धारने है। हाँ, कनी मनी पाइ लेलियै लोग के बचिया के पढ़ाई लिखाई में। सब गहूम समटा जाइया, घर अबैया, दाना सब बेचब, सबके सधा देब। 25,000 रुपया हमरा चला दो, हम तोरा दऽ देबो। हमर बेटी आइ ट्रेनिंग में जेतै, देखक ने। काका कहै छथिन तऽ हमरा पासमे तऽ 25,000 रुपैआ नहि छै, 15,000 रुपैआ छै, तऽ हिनका दै छियनि। मगर एगो बात, जेने हम दै छियनि पैसा तेनाहिते हमरा पैसा लौटा देथिन। नहि तऽ देखै छथिन हमर घर ला कहै छै कमा कमा कऽ दै छौ, तू लगानी भिरानी लगबै छ, कोइ तोरा दैयौ नहि पैसा। अच्छा। आजकल में लोक लेबे ला तैयार हो जा, देबे ला नहीं तैयार होए जल्दी। बेटा पुतोह से पुछलखिन हँ? अरे बेटा पुतोह के छोड़न ने, एके बात तक की कहलियह, अगर बेटा पुतोह के मन में उ बात रहते ताई हमरा भटकऽ नहीं पड़ते दोसर जगह। दऽ ने पैसा। तऽ ठीक है, हम ले ले आबै छियनि तऽ। के केकर होइ छै एहि दुनिया में, जेकर जे जन्मल रहै छै ओकरा माया अबै छै, दोसर के की छै। आइ पुतोह दोसर घर से आयल छै एहि घर में, ओ की जान गेलै। हैं, अगर ओ रहिते बढ़िया तऽ पाँजर से लगा कऽ हमरा बेटी के रखते, एना नहि हमरा बेटी के हरदम अवहेलना करैत रहिते। लेथिन लेथिन। 15,000। 15,000 रुपैआ अभिये एक गोटन कनका पहिले दे गेल छलै तऽ उहे रखने छलियै यऽ, कहलियै बैंक में जाकऽ धोइ अबै। आब कहै छथिन, एते मजबूरी बतबै छथिन तऽ हम भगवती। कहलियै दे दै छियनि हिनका। जय भगवती, कतेको तक गेलहुँ। चलू, लेकिन बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ काज चला देलहुँ। समाज में एनाहिते हेबाक चाही। अगर एक इंसान दोसर इंसान के मदद नहीं करतै तऽ फेर ई समाज में गरीब कतऽ जेतै। जाइ छी नक्षत्रपुर वाली, लौटा देब हम जे छै से पाइ। दाय गे दाय, कतेक लोक बेटामे खर्चा करे रुपैआ पैसा, आ ई बुढ़बा बेटिएके पढ़ेलकै लिखेलकै, आ भगवान भगवती कहलकै तब अच्छा नंबर से पास भेलै, आब तऽ एकर बेटी बनि गेलै। आँय, आब देख ट्रेनिंगमे जाइ छै, आब ट्रेनिंग पूरा हो जेतै तऽ भगवान भगवतीके कृपासँ नौकरी लागि जेतै। नंदिनी, नंदिनी, काका, नंदिनी कतऽ है? नंदिनी तैयार भऽ रहल छै दाइ। कहलियै काका ट्रेन के टाइम भऽ गेलै, ट्रेनो छूट जेतै। बस बस 2 मिनट बैस बेटा। नन्नी, अब कहलिए। हाँ काका। तू साथे जा रहल छक, हमरा बेटी के कनि ध्यान रखियो, पहिला बेर ई घर से बाहर जा रहल छै। कान नहीं बेटी, कान नहीं, आंसू नहीं बहा। तू जे काम से जाइ छ ओ काम पूरा कऽ के आब, सुंदर से ट्रेनिंग देते। पता छ गांव घर के लोग सब एको गो बेटी के पढ़ावे लिखावे नहीं छै। गांव घर के लोग सब हर हमेशा हमरा ताना मारे छल कि अहाँके बेटी, अहाँके बेटी पढ़ि लिख कऽ की करत, बेटी कतबो पढ़ि लिख लै छै तऽ चूल्हे चौका करै छै। लेकिन हर गांव के लोग के हम कहै छलियै हन कि नहीं, एक दिन हमर बेटी नौकरी हासिल करत। तू बढ़िया से ट्रेनिंग करीह और जब तू ओतऽ से फौज बनि कऽ एबहक ने तो पूरा गांव के लोग, पूरा गांव के लोग तोरा सैल्यूट करतो। आबिते मातर हम तोरा सैल्यूट करबो। भगवान करे कि तू सब आगे बढ़ो और अपन समाज, अपन देश के नाम रोशन करो, अपन देश के नाम रोशन करो। बौआ, चल चल, तोरा स्टेशन तक हम छोड़ दै छियो। नहीं बाबू, हम काजल साथे चल जेबै। अरे चल ने भाई, स्टेशन तक छोड़ब आ तोरा ट्रेन में बैसा देब तऽ हमरो सुकून मिलत। चल चल, ट्रेन में तऽ बैस गेलै, आबो चलो। ई धोछिया हमर नून कुंवर की कुंवर ठल्ली एकटा काज नहि करैया घर के। ओना के कहलियै जारनि सब चूल्हा ला धऽ देबै, से नहि, अपने सवा लऽ कऽ जाइ छी। गेतैया गेतैया। के गोर कहाँ लग। जाए है बोरिया बिस्तर बन दूर जा, हमरा की गोर लगब गोर लगै छी भौजी भेटू ना गोर लगै छी भौजी गोर लगै छी भौजी की बात कनिया कहाँ जाए बोरिया बिस्तर लऽ कऽ कहलिए कि हर हमेशा तऽ हमरा बेटी के अहाँ हर हमेशा हमरा बेटी के अहाँ ठोली मारिते रहै छी मुदा कम से कम अखनो तऽ आशीर्वाद दियौ कि हमर बेटी जे काम से जा रहल यऽ ओहि काम में ओहि काम में नाम कमा कऽ आबै बढ़िया से ट्रेनिंग भऽ जाय एकर ओ त ट्रेंडिंग में जा रहल छै ए बाप रे बाप बड़का कलेक्टर बनतै बड़का वीडियो साहेब बनतै हिनकर बेटी कहै नहि छै जकर उक नहि तकर फूक बड भारी आँय अरे ई छौरिया सब ठकै छै हिनका ठकै छै लेकिन हिनका तऽ माथा में पता नहि की भरल छै बुद्धि खुलबे नहि करै छै सब दिन कमा खटा के सबटा पाइ रुपैआ ई छोड़बी पर लुटेलकै एकरे में खर्चा केलकै अपना आगे दिन ला सोचलखिन कि की खेथिन आ नहि खेथिन ग कनिया आँय? बाले बच्चा सबसँ बड़ा संपत्ति होइ छै अच्छा बाले बच्चा सबसँ बड़ा भविष्य होइ छै हम्म, हम अपना दिन लए की सोचू हमर बाल बच्चा किछु बनि जायत एहिसँ पैघ बात आओर की भऽ सकैया एहि समाज के लोक हमरा कहै छल कि तू बेटी के बेकारे पढ़बै छहक लेकिन आइ देखक एहि पढ़ाई में कते सुंदर अंक से पास केलकै अखबार में फोटो एलै भरि समाज के लोक हमरा कहैया कि गर्व छै तोरा बेटी पर में अच्छा कि तोहर बेटी पढ़ाई लिखाई में नाम कऽ देलकौ और आइ आइ एकरा मन छलै कि नौकरी करऽ के आइ फौज में भर्ती होय के सारा किछु भऽ गेलै ट्रेनिंग में जा रहल छै तोरा से गेला आशीर्वाद मंगेला तऽ तू उल्टा सुल्टा सुना देलहक हम केहन के आशीर्वाद दिए से केहन के आशीर्वाद दिए आय बड़का कहना सिपाही बनते हिनकर बेटी बड़का कहना अथी बनते कहै नहीं है आय एक मिसिया के छौरी चरा रहल छै तू मन नहीं छोटा कर मन नहीं छोटा कर तू एनाहिते गांव समाज के लोग कहै छै सब दिन तोरा एनाहिते ताना मारैत एलह हन ने लेकिन लेकिन तोरा देखा दै के छै कि तूहू किछु कऽ सकै छह बुझल ह जा जा अपन काम के अंजाम दऽ ई एनाहिते बजैत रह हे अयथिन का बेटी के छोड़ के हम देबै गरम गरम दालि भात तरुआ तरकारी बना के हिनका खाइ ले कियाकि सब दिन कमा कमा के देलखिन हँ हमरा क्या दुआरे चैरा निकालि के चूल्हा में से लोल के नहि दे देली तऽ फेर कथी ले सब दिन तऽ पाइ रुपैआ अपन बेटी पर में लुटेल कुमरकी पर में शादी बियाह कऽ के सासुर भेजतियै से नहि होइतै तऽ बड़का ऑफिसर बनेतै खबरदार जे ब्रिगेडियर हमरा बनेतै। बेटी के हाथो लगेल तऽ हम किया हाथ लगेबै जहाँ जाइ छै जब हमरा कोन मतलब बुढ़बा बुढ़ौरा सने के गेलै माथा सने के गेलै ओन्ना के कहलियै कुमरकी के कुमरठली के कोनो एक मंगा भिख मंगा से बियाह शादी कऽ के सासुर भेज दौ तऽ नहि हमर बेटी बड़का ऑफिसर बनतै बड़का सिपाही बनतै कहै नहि है जकर ऊक नहि तकर फूक बड भारी हमहूँ देखै छियै कि केना ई सिपाही या ऑफिसर बने है से बुढ़वा के सपना सपने नहीं रह जाए गिदाय गिदाय एक भोरे से उठ के सब काम धंधा कर लेली आय काम धंधा तो हो गेल अब खाली खाना बनावे के बच गेले जल्दी जल्दी खाना बना ले छी सब्जी हो गेलै भात चढ़ै ले छी हमर घर वाला गेलखिन हन काम करे ला आब आबे के टाइम हो गेलखिन आबे छथिन तऽ ओकरा भूख लगल रहै छथिन बड़ी कस के तऽ जल्दी जल्दी अपन बना लै छी हाय भगवान भगवती करे कि एहन घर वाला सबके मिले दाइ ई तऽ हमर बाबू के आवाज है ए बौआ बाबू खाना बनबै छ हाँ बाबू भऽ गेलै भऽ गेलै गोर लागै छी आ नीके रह दाइ नीके रह बना खाना पीना बना बाबू कुर्सियो नहि रुक पिन्हा दै छियै ए रह देने गे की कहै छै बाबू एते एते दिन पर आबै छै तू केना हम तोरा नीचा में बैठे वाला बैठ अरे स्टेशन पर में जे छै से गेल छलियै हन आ, स्टेशन पर कैला गेल छलू बाबू स्टेशन गेल छलियै हन उ नंदिनी छोटकी के छोड़ऽ ले उ ट्रेनिंग में गेलू बहिन ट्रेनिंग में गेल हन ट्रेनिंग में गेलै हन भगवान भगवती के कही कि एकदम जे छै से बढ़िआँ से ट्रेनिंग भऽ कऽ अबै आ नीक जकाँ एकरा पोस्टिंग होइ की कहै छै दाई अपने हम जे छै से हमेशा माथा हमर उलझल रहैए तोहर भौजाइ हमरा नहि जियऽ देत जाय घड़ीमे जाय घड़ीमे छोटकी गेलै गोर लगै लए ये भौजी जाइ छी गोर लगै छी आशीर्वाद दियौ बाप रे बाप मुँह कान चमका कऽ जे बजलै केना कऽ कऽ बोलिए ने ठीक छै गे दाइ की करबू बाबू ओकर बोलिए आगि गिरैत रहे ओहि लए तऽ हम भी सब देखै छी जाइ छै जल्दी तोरे मोन है तऽ तू चलि कानऽ आबै लगलै छै जाय घड़ी में नंदिनी के लोर खसऽ लगलै आँखि से जे बाबू केहन बात हमरा भौजी कहल हम कहलियै गे दाइ अपन काज पर ध्यान दे छोड़ा दुनियादारी एनाहिते लोकके ताना मारैत रहै छै आओर सब कहलिअ पाहुन जे छै से आब खाय पिय नहि ने छौ बाप रे बाप बाबू पूछू मत कुछो नहीं खाए पिए कोई नशा ए नहीं करे भगवती है जय भगवती जय भगवती दारू शराब छोड़ि देलको सब ने छोड़ देला बाबू भगवान ऐसा घर वाला तो सबके ये दे माय ये माय देखो इएह दिन खातिर हम सोचै छलहुँ जे कहिया जाकऽ पहुनमा सुधरतै आब कमा खटा कऽ दै छौ ने पाइ बाबू रुपैआ एगो एगो रुपैया हमरा जोड़ के दे हाथ में बुझब आब की चाही इएह दुआरे हम जे छै से हमरा अबऽके मेन मकसद इएह छलए कि जाइ छी स्टेशन एकरो छोड़ि देबै छोटकीके आ बड़कियो बेटीके जे छै से एक बेर देख लेब हर हमेशा पहुनाके बारेमे सोचैत रहै छलहुँ अब की हमरा करतौ। टेंशन नहीं करिए बाबू हम घर वाला आ गेलो। सुधर गेलै। एह, पहुनो आबि गेलो गे आबि गेलियै हाँ आबि गेलै गोर लागै छी बाबू आहा नीके रहू नीके अहींके चर्चा होइ छलै अहींके चर्चा होइ छलै हन कतऽ काम लागल अइ एखन अखन काम करै छै किराना दोकान मे काम करै छै चलू भगवान करे कतौ भी रहियो यौ एहि दुनिया में चोरी केनाइ झूठ केना झूठ बजनाइ डकैती केनाइ ई सब गलत काज छै आ मेहनत कऽ कऽ चाइयो के दोकान पर में जे मेहनत कऽ कऽ कमेबै ने हाँ। तऽ लोक लोक के सामने में अहाँ जे छै से मूड़ी ऊँचे कऽ कऽ चलबै गर्व से कहबै जे कमेलू हन नहि कमाइ छियै बढ़िया कमा लै छियै कथी झोरा में अनलियै हन साड़ी अनलियै हन कनिया लए आ चूड़ी अनलियै ए दाइ 1000 के साड़ी बौआ मुनिया हाँ, बाबू। देखहक ओ साड़ी कते सुंदर अनलखुन हन तोरा लगे पाहुन ए देख हैया लिअ 500 रुपैआ लिअ बुझहक कते सुंदर देह पर लगतै ई देख ए हे देखी चूड़ियो अनलखुन गे हम कहलियै ने बाबा हमर घर वाला सुधर गेलै देखू पैसो देले हन बुझहक पाहुन इम्हर आउ की बाबूजी एनाहिते अहाँ अगर शुरूसँ रहितियै तऽ कते सुंदर लगितै आँय कतेक अहाँ पाइ गवा देलियै से अहाँके पता यऽ से तऽ सहिए ने कहै छै बाबूजी आइ 500 रुपैआ देलियै हमरा बेटीके तऽ एहिमे सँ ई जे छै 200 खर्चा करतै 300 बचा कऽ रखतै तऽ आगेके दिनमे कहियो बेर विपैतमे काज आयत मुदा अहाँ जे दारू शराबमे एते पाइ गवा देलियै ओ पैसा तऽ व्यर्थ के चलि गेलै से तऽ सहिए कहै छै बाबूजी मगर आब छोड़ि देलियै बाबूजी आब नहि पियै छी नशा पानी जे छै से परिवारके बिगाड़ि दै छै इंसान के उजाड़ि दै छै गरीब आदमी के तऽ आओर उजाड़ि दै छै नशा पानी के कखनो हाथ नहि लगाबी नहि ने पियै छी नहि बाबूजी अहाँ जहिया से कहलियै समझा देलियै तहिया से छोड़ि देलियै जय भगवती जय भगवती खूब मेहनत करू आ कमाउ दूगो रुपया कमाउ आगे दिन के लेल राखू बौआ हम चलै छियै बाबूजी तू खा रोज पी के रोज जा तू आबै बाबूजी छा तू कहै छै कि हम जाइ छियै कहियो हमरा तो एक गिलास पानी नहि खेबो गे नहि खेबो नहि आइ तू बैठ खाना तू बना तऽ जल्दी हम खा कऽ निकलबो ठीक है कनि हम बाबू, फ्रेश बनाबै भऽ जायब जे छै से ठीक छै जाओ आउ। बाबू के फ्रेश कऽ आउ दियौ जाओ आउ कनि जे छै से इम्हर फ्रेश भऽ जाइ छी आब छौड़ी कहै छै तऽ खाए कऽ जेबै ओही से कोई केकरो पैसा नहीं दै छै आँय ई बुढ़वा बुढ़ौरा हमरा की कहलकै जे कनिया हमरा पैसा चला दिअ ने जे गेहूँ बेचम तऽ हम अहाँके दे देब आँय आ से नहीं देलकै कहै छै बेटीके नौकरी लागत तब आँय बेटीके नौकरी लगतै तऽ हमरा रुपैआ दे देतै से आँय अखन चारि गो बात कहै छियै हम कतऽ गेलखिन काका छथिन आँय कहाँ कोई अगना में कतऽ जाइ गेलै आँय के अरे नक्षत्रपुर वाली अहाँ हम कहै छी के हल्ला करै छै आ ये हल्ला करे के कोन बात है सुतल छलियै की कहै छी अहाँ दुपहरियामे कतऽ जाउ सुति रहलियै यऽ अहाँ एनाहिते सुतल रहू अहाँ सब आँय अहाँके बुढ़बा हमरा कहलकै से कनिया हमरा पैसा चला दिअ हम अहाँके तुरन्ते दे देब आँय आ से पैसाके कते दिन भऽ गेलै गेहूँमो बेच कऽ घरमे धऽ लेलकै आँय आ हमर पैसा कहिया देतै देखियौ पाइ हम लेलहुँ हन अहाँ से अरे बुढ़बा लेलहुँ तऽ बुढ़बा से ने मंगबै तऽ हमरा किया कहै छियै आँय ओ बुढ़बा हमरा नहि सोया बुढ़ा बुढ़ौरा की कहै छियै घरके सबटा अन्न पानि बेच कऽ कर्जा बियाम लऽ लऽ कऽ बेटीके पढ़ौलकै हँ बोल बेटी नौकरी चाकरी करत मायके माय आ गाँव घरमे बुढ़बा बुढ़ौरा कहने फिरै है लोक सबके कि हमर बेटीके फौजमे नौकरी भऽ गेल हमर बेटीके फौजमे नौकरी भऽ गेल नौकरी भेलै तऽ कहाँ 1 लाख रुपैआ हमरा अकाउंटमे पठा देलकै यऽ हमरा खातामे पठा देतै नहि सबके कर्जा बियाम वालाके दऽ देतै नहि हँ कहाँ देलकै केकरो अरे तऽ अहाँ सबके की प्रॉब्लम है उ हमरा टेंशन नहीं है आइ उ तऽ यहाँ के घर के बात है यहाँ बुझू आइ हमर पैसा कम से कम तऽ दीदी बुढ़ा बुढ़ा गेले तऽ गेले कतऽ जेतै कतऽ मुड़ी पकड़ घर तऽ भगा देलियै हम हँ घर से अहाँ भगा देलियै और नहि तऽ की सब दिन कमा खटा के बेटी में लगौतै आँ सबटा अंचा बेच बेच के बेटी में लगौतै बेटी के पढ़ौतै अब ओकरा अहाँ अपन सए के कमाई खियबियै ग आ भतरा मोट करबै बुढ़ा बुढ़ौरा के आइए तऽ अहाँ तऽ भगा देले बुढ़वा कतऽ, बुढ़वा कतऽ गेलै, हम कतऽ जे पैसा लागी खोजे आ? कतौ जाउ अहाँ, लेकिन खोजि कऽ लऽ लेब गऽ। हँ, अरे बुढ़बा के सुनै छी होटले मोटले कतौ कहाँ से खाइ है, कतौ कात में पड़ल रहै है। हम केहन के कऽ कऽ देबै से हमरा कहियो पुतोहु कऽ कऽ बुझलहुँ? बुढ़बा बुढ़ौरा सब दिन जे है से ओकरा ला बेटिए है। मगर एगो बात अहाँके कहै छी, बोले के तऽ नहि चाही, अहाँके घर के मामला है, अहाँ पुतोहु छली तऽ अहाँ कऽ धो कऽ कनका खिया पिया दै कोइ ले हो जाए। अरे सबटा कमा कमा के देलकै, बेटी के पढ़ेलकै, तऽ बेटी न खिएतै, हम किया खिएयै क? अरे फेर तऽ पूरा धन संपत्ति तऽ अहें के नहि होय। मरो। ई जमीन जथा के करे, घर द्वार के करे, बुढ़बे के नहीं है। ओते हम नहि जानै छी, जा बुढ़बा से पैसा लूगो जब। हाँ तऽ हम जेबे करै छियै गाँव में, कतौ मिलतै बुढ़बा तऽ बुढ़बा के एहने बात नहि कहबै जे किछु कही के नहि। यह देखो ह, ओहि बुढ़बा के गेलियै घरे खोजे ला आ से एतऽ पर आके सुतल है, बुढ़बा पछिया के हवा लै छै। कहलियन काका नींद बड़ा आबै छै नहि हिनका हवा में आय, आ हमर नींद खराब कऽ देलखिन। लछतरपुर वाली, आह, की कहै छौ, दू चारि दिनसँ बीमार पड़ि गेल छी, कोई देखनाहर नहि। आहा, की भऽ गेलो? आय बेमार छथिन, मर नहीं ने गेलखिन हँ? आय हमरा किया दुखनामा सुनबै छथिन? आय हमरा पैसा चाही। कथी कहलखिन? हम दोसरा लेखा नहीं छियै छतरपुर वाली, हमरा जेनाहिते पैसा ते तेनाहिते दे देब। आय ए पैसा लेने खन नहीं ते लोग चिकना चिकना बात करै छै आ लेल भेजाय तऽ हमरा दौड़ाबे लगैया पैसा लागी। आय हमरा पैसा देथिन जता से होते ओता से। कहलखिन गेहूं बेच कर रुपया देबो, आ वो गेहूं बेच कर चाटि गेलखिन, हमरा रुपया नहीं देलखिन। आय लछतरपुर वाली, अरे हमर पुतोहु सबटा गहूम नैहर पठा देलकै, जे बचले खोचले अगर ओकरा हम बेच देबै तऽ फेर घरमे खेतै की? मानै छियै कि हमरा साथ ओ एहन अत्याचार करैए, घरमे खाय पियै लए नहि दैए, हम चूरो मुरही फाँकि कऽ दिन काटि लै छी, लेकिन हम केना घरके अन्न बेच दियै? बेटीके हमर ट्रेनिंग खतम भेलै, बढ़िआँ बढ़िआँ जगह पोस्टिंग भेलै हन, हमर बेटीके अबैया छै, जे दिन नहि अबैवला छै। हमर बेटी अगर एतै, पाइ कौड़ी देत, हम तुरन्ते अहाँके लौटा देब। अहाँ ई नहि सोचब कि हम पाइ पचा लेब। गदैया गदैया, एते लोक पढ़ले ट्रेनिंग देबे गेलै तकर तऽ नौकरिये नहि भेलै, आ हिनका बेटी के काजू नौकरी हो जाइ है। हमहूँ देखै छी हिनका बेटी के केना नौकरी होइ छै। नक्षत्रपुर वाली, तू नहीं समझबहक, तू नहीं समझबहक, कियाकि गाँव के लेल ई एक चमत्कार से कम नहीं छै। जे गाँव के लोग अपन बेटी के घर से बाहर तक नहीं निकल दै छै, बेटी के पढ़ाबऽ लिखाबै नहीं छै, बेटी के पिंजरा में बंद केने छै, उ की जान गेलै कि बेटी बेटी एक दिन सीमा सुरक्षा बल भी बनि सकैए, बेटी प्लेन भी चला सकैए, बेटी ट्रेनो चला सकैए। हमर बेटी के अबैया छै, आ जब हमर बेटी एतै तऽ पूरा गांव समाज के लोग देखतै। कि my गे my, इम्हर के गेलै गाड़ी से? आँय, गाँव में तऽ केकरो गाड़ी नहि छै। हमरा बुझ पर कुछ ने कुछ भेलै हन गाँव में, जा छियै देखे ला। गेदाय गेदाय, के एलै गाड़ी से? दरवाजा पर में गाड़ी रुकलै यो, जाके देखिए तऽ गाड़ी से के एलै। चौरापट्टी वाली। हाँ। अहाँके ननद के तऽ नौकरी लागि गेलियै, ई तऽ फौजी बनि गेलै। गे my गे, आइये ई वर्दी असली के छै कि नकली के? देखलियै नहि, कते बड़का गाड़ी में एलै हन, तऽ असलिए के ने रहतै, नकली के थोड़ा ही रहतै। सही बात ये एते बड़का गाड़ी से गेलै सही मौसली में बुझा फौजी बन गेलै। बुझिए दियादनी आ ये मौगियो सब फौजी बने हिये। पढ़तै लिखतै आ तैयारी करतै तऽ ओकरा नौकरी नहि हो सकलक की? बुझियो हमही सब हुसि गेलियै, हमही सब हुसि गेलियै, नहि तऽ हमरो आइ फौजी के नौकरी भेल रहितै आ हमहूँ आइ गाड़ी से उतरतियै। दूर जाउ, भरि जिनगी बकरी चरैलियै, अहाँ कहाँ दुन फौजी बनि जाइ छी। अहाँ एतऽ पढ़ू, हमर तऽ पैसा लेने छथिन, हम जाइ छी पैसा मांगै लए। गे माय गे माय, ई धोची के फौजी के नौकरी भऽ गेलै, एते बड़का गाड़ी से एलैया, एकर मतलब जरूर पाइ रुपया कमा के आयल होतै। हँ आ सबटा पाइ बुढ़वा दाबि धरकतै। नहि जाइ छी हमहूँ कहुना के गिर गिर के तरह रंग बदलि कऽ आ एकरे सबमे मिल जाइ छी। हँ जाइ छी। बेटी नंदिनी, बस हमर आशीर्वाद, हमर आशीर्वाद तो तोरा साथे छो बेटी। तू तो आइ गर्व से हमर सीना चौड़ा कऽ देल। आब हम गांव में जखन निकलबै तो लोग सबके कहबै कि देखक हमर बेटी के, देखक हमर बेटी के आइ अपन गांव समाज आइ देश के नाम रोशन केलकै। कहने छलियै ने कि जहिया तू फौजी बन के एबहक तहिया तोरा सबसे पहले हम सैल्यूट करब, हम सैल्यूट। जय हिंद, जय भारत, जय भारत। बेटी, बेटी आइ तू गांव के हर एक बेटी के लेल एक प्रेरणा बनल हक। तोरा देखला के बाद समाज के हर एक बेटी में हिम्मत एतै और समाज के हर बेटी अपना देश के खातिर, अपना देश के खातिर जे छै से हर बेटी एनाहिते रक्षा करऽ खातिर ई वर्दी पहिरतै आ तैयारी करतै। सही बात कहलखिन। हाँ सही बात। दाई कते नीक लगे है वर्दी में। गे माय गे माय दाई, ये बड़ सुंदर लगे है ये टोपी, ये कपड़ा, ये बड़ा नीक लगे है ये। कन्या, आय। अहाँ के कहने छलू ने कि हमर बेटी जहिया फौजी बन के एतै तऽ सबसँ पहिले मिठाई हम अहीं के खुआएब। भगवान के घर में देर छै अंधेर नहीं छै। लिअ लिअ मिठाई खाओ, अहाँ सब भरि मोन मिठाई खाओ। नहीं नहीं खाओ मिठाई अहाँ। बात एहन छै पहिले ई मुठ मीठा कर। नहीं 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 नहीं, हम तो अपन बेटी के देखलहुँ और मुंह मीठ भऽ गेल हमर। से तो सही बात। हमर मुंह मीठ भऽ गेल। बड़ा नीक लिअ कर दाइ। लिअ अहाँ सब रसगुल्ला खाओ। अहाँ सब कहै से तऽ छलियै ने। हम कहै छलियै हे भगवान भगवती करे नौकरी लागि जाय, हम ने पैसा देलहुँ। सही बात कनिया, अगर अहाँ सब नहीं रहतियै तऽ हमरा बेटी के नौकरी नहीं होइतै। हमरा बेटी के आगा बढ़ऽ में सबसे बड़ा योगदान अहाँ सबके यऽ। जब तक कोई केकरो ताना नहीं मारै छै तब तक वो आगे नहीं बढ़ि सकैया। अहाँ सब हर हमेशा हमरा बेटी के ताना मारै छलियै। अहाँ कहै छलियै कि बेटी सिर्फ चूल्हे चौका कऽ सकैया और बेटी किछु नहीं। मुदा आइ हमर बेटी, आइ हमर बेटी देखा देलक अहाँ सबके, देखा देलक। और आइ खोलि कऽ देखियौ कि बेटी भी बहुत किछु कऽ सकैया। कहने छलहुँ ने कि आइ काल्हि के समय में बेटी ऑफिस दफ्तर बड़ा सा बड़ा ट्रेन प्लेन बड़ा सा बड़ा बैंक चलाबै छै। बेटी की नहि कऽ सकैया। मर्द के कंधा के सँ कंधा मिला कऽ आइ काल्हि बेटी चलि रहलै हन। की देख लेलियै गरीब के बेटी, गरीब के बेटी ही नाम करै छै, कीचड़ में ही कमल खिलै छै। सही बात कहलखिन। अमीर के तऽ पैसा के घमंड भऽ जाइ छै और अमीरी के चक्कर में घरे में बैसल रहि जाइ छै। मुदा गरीब के बेटी मेहनत कऽ कऽ और एक ना एक दिन अपन मंजिल पाइबे लै छै। जा बेटी, चल चलू दाई। चल बेटी। आ हम खाना पीना बना के दाई के नीक से खिएबन बाबूजी, नीक से। आब अहाँ किया नहीं खुएबै? जब इंसान के विपैत के समय अबै छै तऽ हर कोई साथ छोड़ि दै छै। मुदा जब उएह इंसान जब कामयाब भऽ जाइ छै तऽ पूरा दुनिया ओकरा पीछा आबि जाइ छै। तऽ आब अहाँ केना नहि एबै? आब तऽ दुख के दिन गेलै और सुख के दिन आबि गेलै हमरा बेटी के। तऽ सुख के दिन में तऽ संसार एबे करै छै, दुख में ने पीछा भऽ जाइ छै। लिअ जाउ भरि पेट रसगुल्ला अहाँ खायब। कहलियनि काका आब हिनका जहिया मोन होतनि तहिया पैसा देथिन। नहीं आब तू पाइ लए कऽ जइह, जाय आंगन में हम अबै छी। चल ना हमर दाई बैग में पाइ लेने होतै ये। देख लेलिए दर्शक बंधु, यह अपन समाज के सच्चाई छै। जब समाज के कोई भी लोग किछु करऽ लए जाइ छै तऽ पूरा समाज के लोग ओकरा ताना मारै छै। लेकिन जब वएह इंसान कामयाब भऽ जाइ छै तऽ पूरा समाजके लोग ओकरा पीछे पीछे आबि जाइ छै आओर सब सैल्यूट करै छै। ताहि दुआरे मिथिलाके हरेक बेटीसँ हम कहऽ चाहब कि अहाँ सब खूब बढ़िआँसँ पढ़ाइ लिखाइ करू, खूब आगाँ बढ़ू। समाजके लोग एनाहिते अहाँके ताना मारैत रहत, मुदा जहिया अहाँ किछु बनि जेबै ने तऽ उएह समाजके लोग अहाँके बड़ाई भी करत। आइ देख लियौ, आइ हमर बेटीके, एक गरीबके बेटी और कतेक बड़का कामयाबी हासिल केलकै, तेनाहिते अहूँ सब आगे बढ़ू। दर्शक बंधु, अगर अपने सबके ई वीडियो पसंद आयल हुए तऽ अपने सब जरूर लाइक करब, वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करबै और एहि चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page A M film production के फॉलो करब। फेर कोनो नया बढ़िया शिक्षाप्रद कहानी लऽ कऽ अपने सबके पास आयब। तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली।